तऽ सुनियौ, आब जे छै सबसँ जरूरी अहाँके बात बतबै छी, टेबुल मैनर। बाकी सब जे छै ठीक छै, बुझलियै, लेकिन टेबुल मैनर एहि चलते हमरा सबके इंजीनियर के रखै छै। सुनियौ, ई बहुत जरूरी छै। आदमी टेबुल खरीद लै छै, मैनर कतऽ खरीदतै? हैं? पहिला जे पॉइंट छै ने ओकर, ओ छै टाइमिंग। टाइम, समय, बुझलियै? कखनियो अहाँ टेबुल खरीद लेली, पता चले कोई टाइमिंग भरोसे नहि अछि, कखनियो खा रहली हन, कखनियो ब्रेकफास्ट, नहि नहि, से नहि हैत। टाइमिंग के जरूरी छै। लंच टाइम पर, ब्रेकफास्ट टाइम पर। देखियौ, सुनियौ भैया, सब चीज अहाँ समय पर बनेबै खाना तखन ने लंच और डिनर टाइम पर हेतै, ब्रेकफास्ट हेतै। जखन मोन होइया अपन बना कऽ धऽ दै छियै जे आब खाइ जाइ जाउ, नहि खाइ जाइ जाउ, कोनो मतलब ही नहि। नहि नहि भाईजी, खाना कखनियो बनाओ, खाओ टाइम पे, बुझलियै ने? ई जरूरी छै। अच्छा अच्छा, ठीक छै। ठीक छै, ई पहिला पॉइंट भऽ गेल। दोसर जे छै ओ छै, हे भाभी, खाना दिअ, खाना दिअ, बड़ी जोर से भूख लागल है। अपन खाय के हिनका होशे नहि छै। दिनका खाना राति खाइ छै, रतुका खाना दिन खाइ छै, तऽ हमरा कहै छै जे के हे भाईजी, अहाँ टाइम पे खाओ। अरे टाइम पर ने छोड़ू, आब हिनका से हम की बहस करू? अहाँ आगे बताउ पहिले। आगे अहाँ अगला हिनके कहलियै कि हमरा कहलियै? हँ, इनके कहलियै, ओना अहूँके कहलहुँ हँ। दोसर पॉइंट सुनियौ। दोसर पॉइंट जे भेलै ओ भेलै हम्म, हम्म।